पाकिस्तान एखन चीनमे बनल लड़ाकू विमान प्रयोग कऽ भारत जखन युद्ध कऽ रहल अछि, फ्रांसमे बनल लड़ाकू विमानके खसौलाक बाद एखन कसिकऽ चर्चा भऽ गेल अछि आ या ई कही जे चीनमे बनल हथियारके बहुत चर्चा भऽ रहल अछि आ संसारके ध्यान एखन भारत आ पाकिस्तान हवाई युद्ध पर केंद्रित अछि जे चीन सहीमे शक्तिशाली छै कि? भारतक कश्मीरक पहलगाममे भेल आतंकवादी आक्रमणक जवाबमे भारत बुधदिन पाकिस्तान ऊपर हवाई आक्रमण केने छल। ओहि क्रममे भारतक 5टा लड़ाकू विमान खसौने दावी पाकिस्तान केलक अछि, जाहिमेसँ 3टा फ्रांसमे निर्मित रफाल आ एकटा रूसमे निर्मित मिग 29 आ दोसर रूसेमे बनल सुखोई सु 30 भेल पाकिस्तानक दावी अछि। पाकिस्तानी विदेश मंत्री इशाक डार चीनमे निर्मित जे 10 सी लड़ाकू विमान प्रयोग कऽ भारतक ओ 5टा विमान खसौने जनौलनि अछि। ओ बुधक राति एहि बारेमे पाकिस्तानी सांसदके सेहो जानकारी करौने रहथि। ओ लड़ाकू विमान खसौने पाकिस्तानी दावी विषयमे भारतक दिससँ कोनो प्रतिक्रिया नहि आयल अछि। एकर स्वतंत्र पुष्टि होबयके सेहो बाँकी अछि। अमेरिकी मीडिया सीएनएन फ्रांसक एकटा खुफिया अधिकारीकेँ उद्धृत करैत पाकिस्तानमे घटल एकटा रफाल लड़ाकू विमान खसौने लिखने अछि। अंतर्राष्ट्रीय समाचार संस्था रॉयटर्स सेहो 2 गोटे अमेरिकी अधिकारीकेँ उद्धृत करैत पाकिस्तान भारतक रफाल लड़ाकू विमान खसौने जनौलक अछि। ओहिमेसँ एकटा अधिकारी पाकिस्तान चीनसँ बनल जे 10 सी लड़ाकू विमानसँ हवासँ हवा प्रहार करैत मिसाइल प्रयोग कऽ दुनू भारतीय लड़ाकू विमान खसौने जनौलनि अछि। दोसर अधिकारी खसाओल गेल लड़ाकू विमानमे सँ एकटा रफाल भेल जानकारी देलनि अछि। रफाल भारत संग भेल सबसँ आधुनिक आ शक्तिशाली लड़ाकू विमान अछि। पाकिस्तान संग हवाई युद्ध करय भारत रफाल विमान यूरोपमे बनल एमबीडीए मिटियोर मिसाइल प्रयोग केने मानल जाइत अछि। दोसर दिस पाकिस्तान संग भेल सबसँ आधुनिक आ शक्तिशाली लड़ाकू विमान चीनमे बनल जे 10 सी अछि। ओ विमानसँ चीनमे बनल पीएल 15 मिसाइल प्रयोग कऽ पाकिस्तान रफाल खसौने अछि। विगतमे अमेरिकी हथियार प्रयोग केने पाकिस्तान पछिला वर्ष चीनक हथियार प्रयोग करय लागल अछि। अमेरिका संग दूरी भेलाक कारणे पाकिस्तान 5 वर्ष इम्हर करीब 81% हथियार चीनसँ किनने मानल जाइत अछि। पहिने अमेरिका संग नजदीक भेलाक कारण कीनल गेल एफ 16 लड़ाकू विमान प्रयोग सेहो जारी रखने अछि। ओना बुधदिन भारतीय हवाई आक्रमण विरुद्ध लड़ने पाकिस्तान एफ 16 प्रयोग नहि केने रॉयटर्स लिखने अछि। भारत परंपरागत रूपसँ तत्कालीन सोवियत संघसँ नजदीक छल। ओ पछिला समय विस्तारे वा स्थिरेसँ किएक नहि हुए, अमेरिका सहित पश्चिमी हथियारक आयात बढ़ाबय लागल अछि। रूसमे निर्मित मिग 29, सुखोई सु 30 सहित लड़ाकू विमान एखनो प्रयोगमे रखने आ फ्रांस संग किनने रफाल भारतक सबसँ अव्वल लड़ाकू विमान रहल अछि। किछुए दिन पहिने अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप अमेरिकामे बनल एफ 35 लड़ाकू विमान कीनय भारतकेँ दबाव दऽ रहल अछि। ई रफालसँ सेहो शक्तिशाली भेल अमेरिकाक दावी रहल अछि। भारत आ पाकिस्तान हवाई युद्धसँ सारा संसारक ध्यान तानयके एकटा मुख्य कारण ओ सभ प्रयोग कऽ रहल लड़ाकू विमान अछि। आधुनिक मिटियोर मिसाइल रखने रफाल पश्चिमी देशमे बनल सबसँ शक्तिशाली लड़ाकू विमानमे सँ एक अछि। एखन एकरा टक्कर चीनिया पीएल 15 मिसाइल रखने जे 10 सी सब भऽ रहल अछि। पाकिस्तानक दाबी यदि सत्य अछि तऽ ई युद्धमे रफाल लड़ाकू विमान खसौने पहिल बेर हैत। दोसर दिस चीनमे निर्मित जे टेन सी रफाल वा आओर कोनो भारतीय लड़ाकू विमानक शिकार केने ई पहिल बेर हैत। सन् 1979मे वियतनाम सङ्गक युद्ध चीन लड़ल अन्तिम युद्ध अछि। एकर बाद चीनके ककरो सङ्ग युद्ध नहि लड़य पड़ल अछि। आन्तरिक प्रशिक्षण आ सैन्य अभ्यास बाहेक चीनिया लड़ाकू विमान युद्ध भूमिके अनुभव केने नहि अछि। वियतनाम सङ्घक युद्धमे चीनके लज्जास्पद नतीजा भेल छल। एकर बाद दोसर कोनो युद्ध नहि लड़ल चीनके ओकरासँ बनाओल लड़ाकू विमान मिसाइल पश्चिमी लड़ाकू विमान आ मिसाइल सङ्ग प्रतिस्पर्धा करऽ सकैत अछि वा नहि से जानब बहुत महत्वपूर्ण अछि। ताहि कारणे भारत पाकिस्तान युद्धमे अपन हथियार केहन प्रदर्शन कऽ रहल अछि से चीनके ध्यान जा रहल अछि। पाकिस्तान सैन्य कार्रवाई सकिते एहि विषयमे चीनके तुरन्ते जानकारी करौने पाकिस्तानी विदेश मंत्री इशाक डॉर बतौलनि अछि। हुनका अनुसार भारतीय आक्रमण सकला किछुए घंटामे बुधक भोरमे 4 बजे पाकिस्तानी समयमे चीनिया राजदूत जियांग जेडोंगके पाकिस्तानी विदेश मंत्रालय भ्रमण करौने छल। चीन ई युद्धके नजदीकसँ देखऽके एकटा कारण अमेरिका सङ्गक ओकर टक्कर सेहो अछि। पछिला वर्ष चीन अमेरिका सङ्ग खुलिकऽ प्रतिस्पर्धामे उतरल अछि। विश्वक शक्तिशाली देश ताज छीनऽ अमेरिका सङ्ग किछु वर्ष भीतर युद्ध लड़ऽके सम्भावना चीनके बेसी अछि। भारत सङ्ग भेल रफाल विमान आ मिटियोर मिसाइल सँ बेसी शक्तिशाली लड़ाकू विमान आ मिसाइल भेल अमेरिका सङ्ग लड़ऽ सकऽके अवस्था अछि वा नहि से एहि युद्ध सेहो देखाओत। आब विश्वक किछु अव्वल आ चर्चित लड़ाकू विमानक विषयमे सेहो चर्चा करी। अमेरिकामे बनल एफ-16 आ चीनमे बनल जे टेन चारिम पुस्ताक लड़ाकू विमान मानल जाइत अछि। जे टेन के परिष्कृत कऽ बनाओल गेल जे टेन सी आ फ्रांसमे बनल रफाल दुनू 4.5 पुस्ताक लड़ाकू विमान मानल जाइत अछि। चीन सङ्ग रहल जे 20, अमेरिकाक एफ 22 आ एफ 35 आ रूसक सुखोई सु 57 पाँचम पुस्ताक लड़ाकू विमान अछि। अमेरिका आ चीन दुनू एखन छठम पुस्ताक लड़ाकू विमान विकास कऽ रहल अछि। एहनमे भारत आ पाकिस्तानक हवाई युद्ध पश्चिमा देश द्वारा बनाओल 4.5 पुस्ताक लड़ाकू विमान रफाल के चीनक वएह पुस्ताक जे टेन सी खसौलाक बाद चीनिया लड़ाकू विमानक क्षमता उच्च स्तरक रहल पुष्टि भेल अछि। एखन जेलमे रहल इमरान खान प्रधानमन्त्री भेल समय 2022मे पाकिस्तान अपन वायुसेनामे चीनक जे टेन सी लड़ाकू विमान प्रयोग केने रहथि। पाकिस्तानके जे टेन सी सँ प्रहार करऽ देलासँ पी एल 15 मिसाइल सेहो निर्यात करऽ बनौने संस्करण मानल जाइत अछि। हाङकाङसँ प्रकाशित होबऽवला साउथ चाइना मॉर्निंग पोस्टक अनुसार पाकिस्तानके देल गेल पी एल 15 ई के दूरी आ ओहिमे प्रयोग होबऽवला मोटर दुनू पी एल 15 सँ कमसल अछि। एकर तुलनात्मक रूपमे कमजोर पी एल 15 ई सँ समेत यूरोपमे अव्वल मानल गेल मिटियोर मिसाइल रखने रफाल खसौलाक बाद पी एल 15क क्षमता कतेक उच्च स्तरक अछि से अमेरिका सहित पश्चिमी देशक लेल माथ दुखाइ बनऽ सकैत अछि। फेर चीनक हाई फोरेंसिक ध्वनिसँ 5 गुना तेज गतिसँ भेल मिसाइल समेत बना लेने अछि। अमेरिका एकर मिसाइल बनौने नहि अछि। एहनमे हाई फोरेंसिक मिसाइल समेत भेल चीन सङ्ग युद्ध भेल तऽ अमेरिकाके समस्या करऽ सकैत अछि। पाकिस्तान सङ्ग जारी भेल भारत पाकिस्तान संग जारी लड़ाइमे भारत इसराइलक बनल हार्पी आत्मघाती ड्रोन प्रयोग कऽ लाहौरमे रहल चीन निर्मित एचक्यू मिसाइल डिफेंस सिस्टम ध्वस्त केने दावी केने अछि। चीन आ पश्चिमा हथियारक प्रतिस्पर्धाक ई नया आयाम अछि। एना भारत पाकिस्तान युद्धमे प्रयोग होबयवला हथियार आ ओकर परिणाम अमेरिका सहित पश्चिमा राष्ट्र आ चीन दुनू पक्षक लेल इंटरेस्टक विषय बनल अछि। स्वयं आधुनिक हथियार बनाबऽ नहि सकयवला देश सभमे ककर हथियार अव्वल अछि से ध्यानपूर्वक देख रहल अछि। चीन हर क्षेत्रमे आगाँ बढ़ि रहल अछि। काल्हि इहो सम्भावना बनि रहल छै जे चीन आ अमेरिकाके युद्ध भऽ जेतै तऽ ओ युद्धके आ एहि हथियारके कड़ीके रूपमे सेहो जोड़ल जा रहल छै। जँ चीनमे जे हथियार छै ओ एहि युद्धमे सफल भेलै तऽ काल्हि अमेरिकाके लेल भारी खतरा भऽ सकैत अछि।